तऽ की हाल चाल छै यौ दोस्त। आइ हम एलहुँ हन दरभंगा के सबसे प्रसिद्ध आ विख्यात college CM college. CM college Darbhanga में पीजी में एडमिशन लै के लेल। तऽ चलू हम अहाँ सबके देखा रहल छी चंद्रधारी मिथिला महाविद्यालय गंगाधर निकेतन दरभंगा। ई कॉलेज के स्थापना साल 1938 ईस्वी में भेल छल। तऽ चलू हम आयल छलियै एडमिशन लै के लेल। तऽ सर सब कहलक कि अभी पोर्टल नहि शुरू भेल हन, अहाँ 1 बजे तक वेट करू। हम सोचली किया बैसल बैसल टाइम वेस्ट करू, किया नहि हम ब्लॉग बना लू, अहाँ सबके दिखा दू। ई कॉलेज में एडमिशन लेना हरेक स्टूडेंट के सपना होइए, खास कऽ के दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, सीतामढ़ी में जे स्टूडेंट स्टडी कर रहल यऽ या ई जिला से बिलोंग कर रहल यऽ, हुनकर सबके सपना होइए कि हम ई कॉलेज में एडमिशन लू, कियाकि ई कॉलेज के पढ़ाई पूरे मिथिला में प्रसिद्ध छै। साथ ही मिथिला यूनिवर्सिटी के अंतर्गत ई कॉलेज सबसे प्रसिद्ध कॉलेज यऽ। ई कॉलेज में के रूल्स बहुत सख्त छै। अगर अहाँ ई कॉलेज में एडमिशन लऽ रहल छी तऽ अहाँ ई कॉलेज के ड्रेस कोड सेहो फॉलो करे पड़त। अहाँके व्हाइट शर्ट, ग्रे कलर के पैंट आ साथ में ई कॉलेज के जे I card होइए सेहो अहाँके लगाबे पड़त, तखने अहाँके ई कॉलेज में प्रवेश मिलत। ई कॉलेज में एक चीज अहाँ जरूर अहाँ सबके देखे के मिलत कि अगर अहाँ ई कॉलेज में आबै छी तऽ ई कॉलेज के जते प्रोफेसर सर सब यऽ हुनकर बिहेव बहुत नीक लागल। हम पहले दिन एहि कॉलेज में एली आ हमरा लागल कि हम बुझियौ कि 2-3 साल से ई कॉलेज में क्लास कर रहल छी। एते नीक स्वभाव, जेना लगबे नहि कयल कि हम ई कॉलेज में फर्स्ट टाइम आयल छी। एते नीक सर सब यऽ ई कॉलेज के। आ क्लास तऽ बुझियौ हियाँ पर रेगुलर होबे टा करैया। अहाँ सब अगर क्लास करै लए चाहै छी तऽ क्लास जरूर करब, कियाकि बहुत नीक टीचर सब यहाँ पर है। एकदम अहाँ सबके ज्ञान, बहुत नीक ज्ञान मिलत। आ ई कॉलेज के जलवा तऽ बुझियौ कि हमेशा हरेक फील्ड में रहैया। जखन मिथिला यूनिवर्सिटी के द्वारा यूथ फेस्टिवल के आयोजन कयल जाइया तखन तऽ बुझियौ यूथ फेस्टिवल कोनो डिस्ट्रिक्ट में हुए, चाहे वो समस्तीपुर में हुए, बेगूसराय में हुए, मधुबनी में हुए, तऽ ई कॉलेज के जलवा हमेशा रहबे टा करत, कियाकि ई कॉलेज के नाम बहुत ज्यादा प्रसिद्ध यऽ। हम साल 2019 से ई कॉलेज के फॉलो कर रहल छी। साल 2019 में जखन बेगूसराय में यूथ फेस्टिवल भेल छल तखन ई कॉलेज सेकेंड पोजीशन लायल। वहीं 2021 आ 22 में सीएम कॉलेज प्रथम स्थान केलक। इएह दुआरे ई कॉलेज यूथ फेस्टिवल में हमेशा गोल्ड मेडल पर कब्जा तऽ करबे करैया, चाहे यूथ फेस्टिवल कतौ हो, मधुबनी में हो, समस्तीपुर में हो या बेगूसराय में, ई कॉलेज के डंका हमेशा बजैत रहैया, कियाकि ई कॉलेज दरभंगा के सबसे प्रसिद्ध आ विख्यात कॉलेज छै। ई देखियौ हियाँ पर जते क्लासेज वगैरह होइया तऽ हिये होइया। बहुत लंबा ई कॉलेज छै, ताहि दुआरे कनि देखाबो में हमरा समय लगैया, लेकिन कोनो बात नहि, हम अहाँ सबके पूरा वीडियो बना के देखा रहल छी। आ अहाँ सब क्लास जरूर करब, कियाकि जब भी क्लास करबै तखने अहाँ ई कॉलेज के बारे में और जानबै कि ई कॉलेज कते नीक कॉलेज छै। आ दरभंगा के लेल तऽ बुझियौ ई वरदान छै ई कॉलेज दरभंगा के स्टूडेंट के लेल, कियाकि इसे नीक कॉलेज अहाँके खास कऽ के मिथिलांचल में अहाँके नहि भेटत। आ एते नीक कॉलेज यऽ कि ई कॉलेज के गिनती बिहार के टॉप 10 कॉलेज में सेहो कयल जाइ छै, बुझलियै ने। ताहि दुआरे ई कॉलेज में एडमिशन लेना तऽ हरेक स्टूडेंट के सपना होइत अछि। सीएम कॉलेज दरभंगा, ई कॉलेज के स्थापना साल 1938 ईस्वी में भेल छै। आ ई कॉलेज के पूरा नाम यऽ चंद्रधारी मिथिला महाविद्यालय गंगाधर निकेतन दरभंगा। आ हियाँ देखियौ स्टूडेंट सब जते विद्यार्थी सब यऽ अपन एडमिशन करा रहल यऽ, और कोई स्टूडेंट अपन कोनो काम से सेहो आयल यऽ तऽ उ सब अपन हियाँ पर ही अपन काज करा रहल यऽ। तऽ हमहूँ हियाँ पर ही छलियै। देखियौ कते नीक वातावरण छै ई कॉलेज में, एकदम शांत वातावरण, जेनाकि लगत कि हम ई कॉलेज में एकदम स्वर्ग में छी, तहिना ई कॉलेज छै। अहाँ सबके लेल तऽ हम इएह कहब कि अगर ई कॉलेज में एडमिशन लै छी तऽ अहाँ ई कॉलेज के में अगर आ रहल छी तऽ क्लास जरूर करब, कियाकि तखने अहाँके दिव्य ज्ञान मिलत। सी एम कॉलेज दरभंगा। आ जखन हम यहाँके स्टूडेंटो सबसँ मिलली तऽ बहुत नीक स्टूडेंटो सब यऽ। जे सबसँ बड़का बात छै कि अगर कॉलेज नीक यऽ तऽ हियाँके स्टूडेंट सब तऽ नीक अहाँके मिलबे टा करत। तखने ने सी एम कॉलेजके परचम पूरे बिहारमे छै यौ, आ खास कऽ के अपन मिथिलामे आ दरभंगामे तऽ छोड़िए दिअ। दरभंगामे ई कॉलेजके बराबरी कोइ कॉलेज नहि कऽ सकैए, तखने तऽ नाम छै सी एम कॉलेज। ई कॉलेजमे एडमिशन लेनाइ तऽ हरेक स्टूडेंटके सपना छै।